पीपीआर कॉमेडी टीम चैनल के लाल बटन दबाकर सब्सक्राइब करू और साथ में घंटी के निशान के सेहो दबाबू ताकि नव नव वीडियो अहाँ सब लग तुरंत पहुंच सके। दोस्त चल तासे खेलै छी। चला, एहिमे तीने गोटा छै। अच्छा, ऐसा चारिमो छोरा तते छै। ओना खेलेबही कथी पर? हैया चौकी पर। धबाय हरदम एने चियो दैत रहैया। गैर सब प्याज नहि कतर, जतबे कहै छियौ ओतबे बुझी। बाउ नहि बनबाउ। ओ में तोरा शक छौ? अते दिन से कथी छियौ? धो ई सब छोड़े। पकड़ने कहाँ छियौ रो? तू यार कौन कथी पर खेलेबही? कहलियौ तऽ चौकी पर। चल पहले बैस। बैठू बैठू। यार जे हारबही से कथी खेबही? पहले गमछा तो छुआ दही। हम तऽ कहै छियौ भांगे पर रहै दी। रह दही। हाँ ठीक है। चालू कर। छोड़ो। खेल ले। हमर हाथ। नहीं, हमर हाथ हो, हमर हाथ है रो। हमर है। एके फाइट में दतिये लगा दे। सुन सुन। हमर हाथ है। यार तोहर हाथ हो या ओकर हाथ, दुनू तऽ गोदिये छी ना। रो बा हो रो। पक्का। ए चल अच्छा चल, पीस पीस। ले पैर से पीस ले। देखी अभी नहीं तोरे हाथ भेलो नहीं तोरे, हमर हाथ भेलो। आ मंगाभी भांग। एक दानर खेले सधा देबो। नहीं नहीं, सदबे वाला गप नहीं चलतो। हम एक आदमी से 20,000 रुपया लेने रहिए, कहलिए सधा देबो, सधा देलिए नहीं, पचा लेलिए। नहीं मानबी रौ? नहीं नहीं, माने वाला गप नहीं चलतो। पहले मंगाभी भांग तबे मानबो। चल ठीक छै, जो दशरथवा दुकान 4 गोली भांग लली है आ 1 मुट्ठा बीड़ी, हमर नाम कहि दिहे, जो दऽ देतौ। दऽ देते नहीं हो तोरा नाम पर? हमर नाम पर? तोरा नाम पर, तोरा नाम पर तो कत्तो लात जूता खा ले छी। तू कोनो दुकान में चल जो, 1 से 2 बेर तोरा मना करतो, भऽ सकैया तो तोरा मारियो देतो। किया खो एना किया? नहीं बुझलही? कियाक तऽ हमर मुँहे ठोर तेहन छै ने। हाँ तोहर मुँहे लगाते हन, कते बार फूलल फचकल ह। चलो ठीक है, जाइ छियै, चल जाकिर। उधारे उधार में तऽ हम बिका गेल छी। की करबै, समोसा खा कऽ 10 रुपया खा कऽ बस दोकाने पर से गुल भऽ जाइ है, देखाइए नहि देत। आदमी अपनो ने सोचे है जे केना जाइ छी उधारी मांगे ला, ये दुकानदार ना। कतऽ से लौते। शरमे नहि होइ है बेशर्मा सबके। कहै छी परेशान भऽ जाइ छी। गाँव घर में लोग कहैया दुकान नहि करी। की रौ बहिरा बेटा, की लेबहिन? तू कन्हा गल 4 गो भांग देला आ 1 मुट्ठा मधुबनी वाला बीड़ी। पाइ देलको है पाइ, उधारी वाला तऽ हमरा लग कोनो बाते नहि कर, बिना पाइ के तऽ पटेबो नहि करे है। तू दह न काका, हमरा पर भरोसा नहीं है। भरोसा और सेहो तोरा पर? तू तो ओकरो से गेल गुजरल छै। तोहर बाप जे ओहि दिन 15 रुपया के खैनी लऽ गेल से तऽ अखन तक देबो नहि केलक। एकटा बात कहता, ई झुलबा वाला बीमारी खानदानी हौ? देख ले काका, खानदान पर नहीं जा। खानदान पर कहाँ जाइ छी, हम तऽ अखन दोकाने पर छी। रौ जो जो खेता उधारी आ देखेता रुआब। हो तोरे टा दुकान नहीं है, औरो दुकान है गांव में। चल जो जो ओहो दुकान पर तऽ इज्जत तोहर सएह छौ। की रौ देलकौ? देत नहीं से तोरा नाम से से भेल किन्नो नहीं देलक। नहीं देलकौ ने? आब तऽ बुझे गेल हेबही हम किया नहि जाइ छियै। तोरा तऽ बाते टा कहलकौ, हमरा तऽ बान्हि कऽ मारिते। सबके तऽ थूक चटबै छै, हमरा खखाट चटेने बगैर मानिते नहि। किएक तऽ मुँह दुआरे। म्यूजिक। प्रणाम सब गोटे के, हम दशरथ ठाकुर जे लऽ के एलहुँ हेँ एक छोट मोट वीडियो जे अहाँ सबके नीक लागत। अगर नीक लागत तऽ शेयर कमेंट्स और लाइक जरूर करबै और सब्सक्राइब सेहो करबै ताकि नव नव वीडियो अहाँ सबके देखऽके लेल मिलत। धन्यवाद। जय मिथिला। हंसैत रहू, मुस्कुराइत रहू और देखैत रहू पीपीआर कॉमेडी। जय मिथिला, जय मैथिली। रुकू रुकू रुकू, एगो जरूरी सूचना। एहि वीडियो में एहि दुआरे लेट भेल कियाकि हमर कैमरामैन रोहित राजपूत जे छथि हुनका बड़ जोर सर्दी भऽ गेलनि ठेहुनमे, ताहिके कारण ठेहुनमे कफ जमि गेल छनि। छिकैत छिकैत नाकमे मचोड़ सेहो पड़ि गेल छनि, ताहि लऽ कऽ एहि वीडियोमे से नहि देखा पेलहुँ। हुनकर इलाजो से चलि रहल छनि शिवसागर पोखरिमे।